हम एकटा कहै छी जे जसक घाट नहि नहायल छी। जतेक महिला सब छी से जसक घाट नहि नहायल छी। कतबो कऽ देबै ने ककरो, आब जसे देत। तऽ कहै छी जसक घाट नहि, जसक घाट नहि नहायल छी। ककरो कऽ दियौ, जान उपछि कऽ कऽ दियौ, शरीरसँ कऽ दियौ, पाइसँ कऽ दियौ, किछुसँ कऽ दियौ, ओ आदमी अब जसे देत। भगवान घरमे खातामे खाली लिखायत बुझाइए। पुरुष महिला सब, साँय बेटा जते छथि सब, आ सब की कहत, अपन बात सुनायत, आ अहाँ जे सुनेबै तऽ कहत चुप रह, चुप रह, चुप रह, इएह बात कहत। तऽ जसके घाट नहि नहायल छै। आ करै छै सभटा औरते। दुर्गा, भगवती, लक्ष्मी, सरस्वती जे छथिन सब औरते छथिन। औरतेके हाथमे चाभी रहै छै। औरत औरतेके कहत खराब, लेकिन फेर औरते लग जाय पड़ै छै। जसक घाट नहि नहायल छी से जसक घाट नहाउ, दियौ जस, नारीको सम्मान करू। आ वएह जुगो आबि गेला, महिला जेंट्स बरोबर। जय मिथिला, जय मैथिली। भोरसँ साँझ धरि काज करैत रहू, काजके फुर्सैते नहि, काज खत्मे नहि होइ छै, लेकिन ओहि काजके मोजर नहि छै।